ओम गणेशाय नमः। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वासाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते। सिरवा ग्राम के समस्त निवासी के सूचना एवं हकार दैत अपार खुशी भऽ रहल अछि। माँ कुलेश्वरी दुर्गा मंदिर प्रांगण में श्री श्री 1008 सहस्रचंडी महायज्ञ के आयोजन करऽ के विचार समस्त ग्रामीण के भेलनि, जकर भार हमरा देलनि मुख्य यजमान और सचिव के रूप में हमरा सोझे गाँव भार देलनि। कमिटी गठन कऽ कऽ सिरवा पूजा समिति गठन कयल गेल अछि आ सब मिलके यज्ञ के सम्पर्क कयल तऽ सिरवा में प्रथम प्रथम ई यज्ञ भऽ रहल अछि जे सिरवा के लोक के सौभाग्य छै। आ ई यज्ञ एहि दुआरे भऽ रहल अछि जे हमरा गाँव में दुर्गा पूजा के 50 वर्ष पूरा 2020 में होमय जा रहल अछि, जेकर हमरा लोकनि स्वर्ण जयंती समारोह मनबऽ विचार केलहुँ। सौंसे ग्रामीण हमर दूटा मित्र छलाह, राणा राम शरण सिंह चौधरी, छन्नू चौधरी मास्टर साहब, तीनू त्रिमूर्ति कहै छलहुँ अहाँ गाँव लोकनि। हमरा लोकनिके तीनू सब मिलकऽ निर्णय केने रही जे हमरा लोकनि यज्ञ करब, लेकिन दुर्भाग्य जे दूटा संगी हमर संग छोड़ि कऽ चलि गेला। आब अहाँ युवक भाय भाती पोता जे जहाँ युवक देश प्रदेश जे जहाँ छी सब केओ एहि बातके ध्यानसँ सुनू आ एहि महान कार्यमे हमरा तन मन धनसँ मदद करू जे यज्ञके सफल करी, सिरुआ गाँवके पवित्र करी। जाहि गाँवमे यज्ञ भऽ जाइ छै गाँव महापवित्र भऽ जाइ छै, तऽ हमरा लोकनि पुरखा प्रसन्न हेता, आशीर्वाद देता। तैँ सबसँ फेर बार बार आग्रह करै छी जे सब कोइ यज्ञमे सिरुआ आबी आ सङ्गहि एहि यज्ञके सफल बनाबी। जय माताजी, जय दुर्गा जी, जय सिरुआ ग्राम, जय सिरुआके युवक वृद्ध सबके प्रणाम। गठन भार हमरा देल गेल जाहिमे अहाँ लोकनि जानि ली अध्यक्ष रूपमे राणा विक्रमादित्य सिंह छथि, सचिव रूपमे हमरा भार देल गेल अछि और कैशियर में रिटायर कर्मी श्री राम नरेश साहु जे स्टेट बैंक रिटायर छथि ओ कैशियर छथि और सहायक में हुनकर मनोज सिंह छथिन पुआइ टोल। संगहि और गाँव के जतेक वृद्ध छथि से संरक्षक मंडल में छथि और नीलकमल सिंह, ओम प्रकाश सिंह, चंद्रजीत सिंह, धीरेन्द्र सिंह, ई सब जतेक अन्य जतेक युवक छथि, एना बुझू सौंसे गाँव युवक, अमर ठाकुर, ई सब मिल कऽ एकरा लागल छै जी जानसँ जे काजके सम्पन्न करी आ सम्पन्न हुए। तैँ जे जहाँ केओ छी सब केओ बातके ध्यानसँ रखैत आ जहाँ जे रसीद जाय, मोबाइल जाय, अकाउंट भगवती खुलि चुकल अइ, अकाउंट नंबर हम फेसबुक पर दऽ देलहुँ हेँ, अपना श्रद्धासँ अपनामे दान करी। आ एहिमे 25-30 लाख के खर्चा के से छै, बहुत भारी जगह होमय जा रहलैए, तैँ अहाँके ध्यानसँ दियौ। जय माताजी, जय दुर्गा जी।